भवानी कतेक लेबै परीक्षा दुखबा कहिया धरि सहबै ना। भवानी कतेक लेबै परीक्षा दुखबा कहिया धरि सहबै ना। हो दुखबा कहिया धरि सहबै ना। भवानी कहिया धरि सहबै ना। हे माता, लेकिन अहूँ के लीला अपरम्पार यऽ। केकरो ओतेक ने धन दौलत दऽ दै छियै कि सम्हारि नहि पबै छै, और केकरो केकरो रोटियो पर नहि नून जुड़ै छै। वएह हाल यऽ हमर। जब कुमारि छलहुँ तऽ कतेक नीक रहै छलहुँ नैहरमे, और रंग बिरंग के सपना देखै छलहुँ कि शादी के बाद दुल्हा के साथ एना रहब ओना रहब। बहुत सपना सजा के आयल छलहुँ, लेकिन सब सपना पर पानी फिर गेल। हमर घरवाला के तो दोनों किडनी खराब छै, हिनकर इलाज करेबते करेबते हम परेशान छी। अब तो डॉक्टरो जवाब दऽ देलखिन कि बेच नहीं सकै छथिन। आब तो समझ में नहीं आबै है कि की करब नहीं करब। हिनका तो डॉक्टर चलू से मना केने छै। अहाँ देखै छी कोनो टेम्पू अगर मिल जाए है तो टेम्पू पकड़ि लै छी। कते देर चलैत जेबै? आँय, कहाँ कोनो टेम्पू देखाइ छै यौ? एम्हरसँ आबै छै लेकिन ओम्हरसँ कोनो टेम्पूए नहि आबै छै। गाड़ी वाला छै, ए कहिया रोकेला यौ? रोको। ए फोफी अहाँ? अरे बाप रे बा, बुझियौ हम तऽ चिन्हबे नहि केलहुँ। शादी के बाद पहिला बेर मिल रहल छी हम, लेकिन ई केहन वेशभूषा बना लेलहुँ हन, साफे बुढ़िया जकाँ लगै छी। अरे नया नया शादीशुदा महिला तऽ एते सुन्दर लगै छै जे पूछू नहि। की कहू अहाँके हम, की कहू। हरे चिंता एगो एहन बीमारी छै कि इंसान के जवाने में बूढ़ बना दै छै। वएह हरदम चिंता में रहै छी हम, टेंशन में रहै छी। चिंता? कथी के चिंता? कोन चीज के चिंता? देखू, हमर शादी ब्याह तऽ भेल, लेकिन शादी के बाद हमेशा हमरा हॉस्पिटल के चक्कर काटे पड़ल अपन पति के लऽ कऽ। पति के लऽ कऽ? अहाँके पति कतऽ छथिन? या हे भगवान, ई अहाँके पति छथिन? जी। अरे बाप रे बा, फोफी। हाँ। ई ई केना अहाँ शादी के लिए? कहाँ अहाँ, कहाँ अहाँके घरवाला ई उ, और फिर मतलब केना अहाँ विवाह के लिए? हमरा तऽ किछु समझ नहि अबैया। दीपक, जे इंसान सोचे है ना वो कखनो नहीं होइ छै, और जे नहीं सोचे है वो जिंदगी में अचानक हो जाइ छै तूफान के तरह। खैर दीपक, सब नसीब के खेला छै। अब देखियो, हमर शादी हिनका से भेलै, अब हमरा खातिर सब कुछ यह छथिन। यह हमर पति, यह हमर देवता, यह दर दुनिया, हमरा खातिर सब कुछ यह छथिन। अब यह चलू, खुश छी ने अपना जिंदगी में? हाँ खुश की रहब, कि हम खुश रहब? हमेशा हमर टेंशन में दिन कटैया, हमेशा परेशान रहै छी हम। परेशान रहै छी? कमाई खटाई नहि छथिन से? कोना के कमैथिन, कोना के? हिनकर तबियते ने खराब छै, हिनकर दुनू किडनीए खराब छै, तऽ कोना के काम काज कर सकथिन? किडनी खराब छै? हाँ। यानी बिना किडनी के छथिन? किडनी तऽ छै, लेकिन डॉक्टर कहै छथिन कि ऑपरेशन करवा के दुनू किडनी हटाबऽ पड़तै। जब दुनू किडनी हट जेतै तऽ इंसान तो बुझियो मरिए गेलै ना। हे भगवान, सारा दुख के पहाड़ अहाँ ऊपर टूटल यऽ। हमरा तऽ फोफी किछु अहाँके बारेमे पतो नहि। हम जब बड़ौदा से एलहुँ, जब हमरा ट्रांसफर एतऽ भऽ गेल, तब हम सबसँ पहिले अहाँ ओतऽ गेलहुँ और हमरा पता लागल कि अहाँके विवाह भऽ चुकल यऽ। अहाँके नंबर, फोन नंबरके लेल बहुत बहुत गोटेसँ पुछलहुँ, लेकिन अहाँके नंबरो तक नहि मिलल जे सम्पर्क कऽ सकी अहाँके। और देखियौ आइ जीवनके कोन मोड़ पर मे आबिकऽ अहाँ मिललियै हन। आइ बड़ा मन दुखी भऽ रहल यऽ। हम तऽ सोचै छलहुँ हन कि अहाँ अपना जीवनमे खुशी हैब, कि अखन अहाँ कहाँ जा रहल छियै? हॉस्पिटल जा रहल छियै हम। हॉस्पिटल? हिनके दवाई के लेल। कोनो बात नहि, चिंता नहि करू अहाँ। दुख सुख तऽ दुनू भाई छै जे जीवनमे आबिते रहै छै। कहियो इंसानके जीवनमे सुख तऽ कहियो दुख। सुख के घड़ी में ज्यादा हड़बड़ेबाक नहि चाही और दुख के घड़ी में कखनो घबरेबाक नहि चाही। हिम्मत से काम लिअ, भगवान जरूर अहाँके दिन आगे बढ़ेता। जरूर एक दिन नया उजाला आयत अहाँके जिंदगी में। बैसू, आउ हम अहाँके हॉस्पिटल तक छोड़ि दै छी। आउ। लेकिन अहाँके वेशभूषा देख कऽ बिल्कुले हमरा अजीब लागल कि बुझक केहन फूल सनके अहाँ छलहुँ एक दिन जे हमेशा खिलखिलाइत रहै छलहुँ हन, और एकाएक केहन जे छै से मुँह कान साफ मुरझा गेल। की कर सकै छी, सब नसीब के खेला छै ना, सब नसीब के। कोनो बात नहीं, नसीब के भी एक दिन बदलऽ पड़तै। इंसान के अगर लक्ष्य, अगर मंजिल अगर सामने हो, एक दिन नसीब के भी बदलऽ पड़ै छै। पता नहीं ओ दिन कहिया अयतै। चलू अहाँके हम हॉस्पिटल तक छोड़ि दै छी। सैया हमर खूबे कमाइ छै, अलगे चूल्हा जरैबे करब। सैया हमर भट्ठा पर रहै छै, खूबे गहना गढ़ैबे करब। सैया हमर खूबे कमाइ छै, अलगे चूल्हा जरैबे करब। कोनो सौतिन सब नाहित नहि छी जे कमा कमा के तैया के राखब आ गहना गुड़ियाला आ खाय पियला लल काटब। आय दालि भात बैगन के भुजिया बनेबै आ प्रेम से खैबै। कोनो पहिले वाला है जे सबके खाना बनेबै, दू प्राणी के खाना बनाबे के है। आइ आबै हमर घर वाला तऽ कहबै यौ हमरा बड़की दियादनी के साथे नहीं रहबा के छै, अब अलगे चूल्हा जरा के अलगे खाना बनावे के छै, कोनो धोछिया सबके साथे नहीं रहब हम। हाँ, हमर से कमा कमा के देतै। केकरा से बात करै छियै? चूल्ही से बात करै छियै कि फासुल से? यौ अहाँ के हम एगो बात कहै छी। की बात? कहलहुँ कि आब बड़की दीदी साथे आ बड़का भाई साथे रहे के जरूरी नहीं छै। अरे केहन गप करै छियै? अरे भैया कते बीमार है, भौजी कते परेशानी में है, आ एहन मुसीबत में भैया के छोड़ देबै तऽ नीक लागत? अरे भैया के तऽ किडनी खराब छै, आ एहन मुसीबत अपना सब साथ दिए के चाही, ना कि साथ छोड़े के चाही। आइयो 2 साल से इहे ड्रामा देखै छियै। सब दिन कहै छै हमरा भाई के मन खराब है, भाई के मन खराब है। आय तऽ भाई के मन खराब है तऽ सब दिन अहीं कमा कमा के लगेबै। आय आ ओकर जे से कमलकै तऽ पैसा तैयार के रखले, बैंक बैलेंस करे। अरे हम बड़ बुढ़। एक मिनट एक मिनट, केहन गप करै छी? जब हम छोटा छलियै तऽ वएह भैया हमरा देखै छलै, आ जब भैया लचरि गेलै तबियत खराब भऽ गेल। चुप रहू, ओ तऽ हमरा सन के मौगी चला काल ताहि दुआरे सिखैली पढ़ैली तब जाके अहाँ 2 पैसा बचैली, नहीं तऽ भाई भौजाई के सब दिन कमा कमा के दै छलियै आ ओकरा मोट कऽ देलियै। आँय अभियो दिमाग करू, अभियो बुद्धि ज्ञान खोलू कि केना घर परिवार चलावल जाय आ केना घर परिवार में पाई खर्चा कयल जाय। आइ 2 प्राणी छी तऽ केनाहु दिन कटि रहल है, आ काल्हि हो के जे हमरा धिया पुता होतै तऽ की दसरा से भीख मांगे ला जैतै? आँय अहाँ कमा के रखले रहबै 2 पैसा तब ने छलर मलर करबै आगे जाके। आउ चलू आराम करू, अहाँ एहि चौकी पर आराम करू। देखू जाके देखै छियै अगर छोटकी किछो बनेने छै तऽ अहाँके पथन के दै छी, देखियौ ने, तकर बाद दवाई खा लेब, ठीक छै? ठीक छै। छोटकी हाँ आबि गेलै कन्नी के बेमारी। छोटकी कहलियै कि अगर कुछ बनल है तऽ कनि लाउ ने अहाँके भाजी के पथ दऽ कऽ तकर बाद दवाई खिया देतियै हुनका। हे एगो बात सुन लेथिन, आइ से चूल्हा चौका हम अलग कऽ लेलियै हँ, संगे खाना ताना नहीं बनतै। हाँ अपना चूल्हा चौका बना के खाना पीना बनाथिन गो, सब दिन हमही कऽ के देबन, बना के देबन आ हमरे से पूर्ति करतन। अपन से के आराम फरमावे ला छोड़ देलखिन। कथी है? आँय ओहन आब चले बोले वाला नहीं है, आब अपना व्यवस्था करूँगा। जाओ हमर से ना बुड़बक है, हम बढ़ते छियै, ई बात सुन लेथिन। मनसुखा बुआ की कहि रहली अहाँके कनिया? की ई सब बात उचित छै? अहीं कनिक हमरा कहू ई सब बात उचित छै? हाँ भौजी उचित छै ई बात। तब जब हमर कनिया चाहिए रहले हन कि अलग बना के खाओ तऽ अलगे बने दियौ, अहूँ अलगे बना के खाओ, हमहूँ सब अलगे बना के खाइ छी। अरे एक ना एक दिन तऽ अलगे होइए के छै, तऽ किया ना आइए तऽ हो जाऊ। लेकिन मनसुखा बुआ अहाँ दोनों प्राणी के अच्छी तरह से पता कि हमारी स्थिति अभी की है। अरे अहाँ के भैया के देख लियो कते तबियत खराब छै, बिना दवाई के ठाढ़ न हो सकै छथिन। कहाँ से दवाई करबै छी, कहाँ से की करबै छी तो हमरे पता है। और एहन परिस्थिति में अहाँ सब जाके हमरा अलग कऽ देबै, भिन्न कऽ देबै तऽ फिर कहाँ से की करबै या? अरे कोना कोना कऽ अहाँ भाईजी के इलाज करबै छी से हमरे हाथ में जनैया। और एहन परिस्थिति में अहाँ सब जे साथ छोड़ देबै तऽ कहाँ भऽ कऽ रहबै हम सब, कोना कऽ रहबै? हाय कन्नी के बीमारी हमरा घर वाला के जे तू कान कान के सुनाबै छी से कथी ना तोर दुख पतिया जेतौ? आय कानते कानते त सोच दे हमरा आ सोच के खा गेले। रुपया पैसा बैंक में रखले छी आ झूठा के नेक चुआबै छे कि हमरा धन दौलत नहीं है। आय तोर बात के विश्वास नहीं करतो आब हमर घर वाला। भाई कथी मुंह तकै छी आ ओकर कथी कहानी सुनै छी? आय चलू अपना सब ओने खाय तैयो नहीं खाय तैयो बजर खोसे दुनू के। हे भगवान हमरा लजा उठा के सुनी दुखे न दुखे हमरा भरल है, से निक लजा गाय पर तक आफत भरल है। हमरा दवाई कराब कतौ से देखे। अरे अहाँ किया घबराइ छी? अपना सबके अलग कऽ देलकै तऽ की भऽ गेलै? भगवान जकरा जन्म दै छथिन ना ओकरा लग कोई न कोई रास्ता जरूर निकाले छथिन। अहाँ कनियो नहीं घबराउ। अब अपने खुद हम मेहनत करबै, मजदूरी करबै और अहाँ के इलाज बारी करबै। अहाँ कनियो घबराउ नहीं, कनियो नहीं अहाँ घबराउ। अरे रा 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 आब कहाँ दुनू मौगी मेहनत करतै, मजदूरी करतै आ अपना सैया जी के इलाज करबैते। हमहूँ देखै छियै मौगी के मजदूरी पर के राखै छै। मिस्त्री जी। हाँ हाँ बजियो। ई लिअ मसाला। राखू राखू। कहलहुँ कि आइ कनि हमरा सवेरे छुट्टी देब, घर जाइके छै जल्दी आइ। काम करबै कि नहि करबै? एना करबै तऽ केना काम होतै हमरा आरके? मालिक के तऽ 10 गो बात कहतै। यो हम बात समझ सकै छी लेकिन हमरो मजबूरी अहाँ सबके समझऽ पड़त। अरे मजबूरी है तब ने कहै छी कि सवेरे हम काज पर से घर जायब। एक तऽ देहबर डांग मारलखिन हमर घरवाला, हमेशा बीमार रहै छथि, ताहि के कारण ना हम औरत भऽ कऽ काम काज कराबै छी, मजबूर है ना। अगर ओ स्वस्थ रहिथिन आइ तऽ हमरा ई दिन नहि देखऽ पड़तै। कहलहुँ जाय देब, हमरा जाय देब ना। ठीक है तो साँझ तक तऽ काम करू ना, सवेरे केना चलि जेबै रोज रोज अहाँ? अच्छा ठीक छै लेकिन एगो बात कहले किछु पैसा जे दितियै, पैसा के काज छलै हन, दवा उवा लबै के छै। तऽ मालिक आबे है ना तब अहाँ पाइ लऽ लेब। मालिक अरे तो मालिक कखनी अयथिन? कुछे देर में आ जेतै, जे घड़ी नहीं आयल हन तुरंत आबते होते। मिस्त्री जी। जी मालिक। काज चलि रहल छै यौ? जी जी चलि रहल छै। काज के जल्दी खत्म करू। जी जी जल्द से जल्द काज खत्म करे के छै कियाकि पंडित जी से दिन तक लिए हन। जी बुझलियै? और जे छै से एकरा बढ़िया समय में मुहूर्त रखे के छै। ई केकरा रखलू हन? ए ई फोफी जी के रख लेलियन काज में। बुझियौ अरे ई तो हमर साथी छै जान पहचान के। फोफी तू? हाँ दीपक तू? अरे तू एतऽ काज पर लगली हन? हाँ। अरे वाह तोरा नहीं पता छौ फोफी, ई हमरे फैक्ट्री बनि रहल छै और एहि फैक्ट्री में काफी मजदूर के काज छै, लेकिन तू किया काज करे लेली? तोर आखिर कोन एहन मजबूरी पड़ि गेलो जो तू मजदूरी पर में उतरि गेलही? की कहियो दीपक, इंसान के समय और हालात कोनो भी काज करे पर मजबूर कर दे छै। वह हमरा साथ है। तोरा तो पते रह कि हमर घर वाला के तबीयत खराब छै, हुनकर दोनों किडनी खराब छै और बात ओतबे तक नहीं। अरे हुनकर इलाज करते करते हमर घर गहना सबटा बिक गेल, सबटा बिक गेल, तैयो हुनकर तबीयत ठीक नहीं भेलै। अब तो अतः तक कि हमरा तऽ घरों के लोग अलग कर देला। घर के लोग अलग कर देलकै? हाँ हमर दर्दी आदमी। इम्हर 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 ई की बात तू कहि रहल छ? घर के आदमी किया अलग कर देलको? अरे अखन तो तोरा बहुत मजबूरी छौ तब तोरा घर के लोग अलग कर देलको। वएह तऽ सुनै छी अपन कहना अपन के मजबूरी में साथ दै छै, लेकिन हमरा तऽ अपनो तऽ घर से निकालि देला और अलग कर देला। कहलकै जेकर से कमेबे नहीं करे है वो बैठ के खाली खेता है, जब नहीं कमाए है तो हमरा साथे नहीं रहते। तब तो तू जानते छी ना हमर घर वाला के तबीयत खराब, हुनका कहि नहीं कहि सकै छी काम काज करे ले, तो अपने औरत भऽ के घर से बाहर निकललो हन मजबूरी के कारण। हिम्मत ने हाथ फोपी, हम छियो ने। अरे मजबूरी में जे साथ नहीं दे उ दोस्त दोस्त कोन। ताहि दुआरे हम तोहर साथ देबो। देखी कुदरत के करिश्मा कि बचपन से एक साथ पढ़लहुँ लिखलहुँ, एक साथ रहलहुँ। फोफी शायद तोरा याद हो या नहीं याद हो, लेकिन हम तोरा याद दियाबऽ चाहै छियौ कि इएह ई जगह छै, इएह ओ रास्ता छै जे रास्तासँ हम तू पढ़ै लए जाइ छलियै हन। कते नीक लगै छलै ओ दिन, कते नीक लगै छलै। अरे कहिया तोहर शादी है तो कहिया माटा कोरबा, आ कहिया तू जेबे पिया घरे बाना। अच्छा हम जे पिया जी के घर चल जेबै त तोरा साथे पढ़े के जेतो कोचिंग आ कॉलेज? बता बता बता। किया बियाह के बाद ने छोरी पढ़ै छै? एगो छोरी के देखलियै जे बच्चा ल के मैट्रिक के परीक्षा दै लए आयल छलै हन। अच्छा सही में की हेतै, बियाह भयो जेतो तैयो पढ़िए। अच्छा बियाहो के बाद त बेटी पढ़ते पढ़िते छै। लेकिन एगो बात कहियो फफी, की आके तोरा केहन लड़का, मतलब तू केहन लड़का दब सोचै छी जे हमरा एहन लड़का से बियाह होइते? हमरा मम्मी के मम्मी हम तो चाहै छियै कि हमरा एहन लड़का से शादी हुए, एहन लड़का से शादी हुए जे कि अपना घर में बिल्कुल राजकुमार के तरह रहे और हमरा राजकुमारी यानी कि रानी बना के रखे। हाँ। भगवान करे कि तोरा एहने लड़का मिलो, खूब सुंदर लड़का मिलो जो तोरा जिंदगी भर खुश रखो। तेहन घर में तोहर शादी हो कि हम जाऊ जखन तोहर सासुर तो हम जाकर तोरा घर वाला के सलाम ठोके और कहिए साहब जी। हाँ। गोर लागू। अब वो दिन याद कर कौन फायदा दीपक? अरे वो बचपना छले, वो दिन गुजर गेले। अरे अखन के दिन ला हमरा टेंशन होया, चिंता होइत रहैया कि आपके जिंदगी हमर कोना कटते, किया कि चारों तरफ से दुख के दुख, कतौ से हमरा सुख के किरण नजर नहीं आबि रहल या, कतौ से नहीं। बबली तू चिंता किया करै छै? अरे हम छियो ने, तोरा कोन चीज के कमी छौ? चल बाजार और अखने खरीद कऽ अनै छियै, राशन पानी हो, दवाई बीरो हो, हर चीज देबै। तोहर दोस्त आब एतेक काबिल भऽ चुकल छै कि ओ दू चारि गो के पेट पोसि सकै छै। ई तो की कहै छियै? माता रानी के आशीर्वाद छै कि हम एक बढ़िया कंपनी में काज करै छी। हाँ। और कंपनी के मैनेजर पोस्ट पर छी, और इहो जे कंपनी खुलि रहल छै एकर सारा देखरेख हमरे अंदर में छै। भगवान भगवती करे अहिना तरक्की करैत रहत। ताहि दुआरे तू चिंता नहि कर, तोरो भी काज लगेबो बढ़िया। तोरा मजदूरी ऐसे करऽ के कोनो जरूरत नहीं छौ, तोरा एगो बढ़िया पोस्ट पर में काम लगेबो यहाँ फैक्ट्री में। और चल पहले बाजार से सारा राशन पानी के सामान खरीद कऽ आनी। तोहर ई एहसान केना हम चुकेबो? पगली एहसान कथी के? फिर तू दोस्तो कहै छै, साथियो कहै छै, और फिर जाके एहसानो के बात करै छी। मिस्त्री जी जी हम अबै छी। जी आओ सर, जल्दी आओ। ठीक ठीक छै, हम अबै छी। चलू छोटी, पता छौ देखी कुदरत के करिश्मा कि जखन जखन तू मुसीबत में पड़ै छी तखने तखने हम तोरा मिलै छियौ। और हम अपने आप के बहुत भाग्यशाली समझै छी कि कम से कम ई फर्ज पूरा करे के हमरा मौका मिलैया। सबके नसीब में कहाँ रहै छै जे दोस्त के मदद कऽ पाबी, लेकिन अगर दोस्त कहलियन तऽ दोस्त के फर्ज हमेशा निभेबै। कोई एक गिलास पानी दी तो। अपन बाव गेले कमाय ला आ एकरा दोसर कोई पानी देते, सेवा पानी करते, कोई नौकर है जे एकरा सेवा पानी करत रहते, अपना से लोग के फुर्सते नहीं होई है। पानी देते कोई। पुराली भौजी, ये बाबा पुराली भौजी की ये लबर सटकी गाय आ बहुत अभी बर्तन बासन मिले छी, की बात छै? सवेरे सकाल काम काज करै छियै, ठीक रहै है। सवेरे सकाल? हाँ। आ बड़ा कम बर्तन हिया। की कहै छी, लगले मजले गेलियै खाना बना के, ई खाना पीना खेलियै ना से बर्तन सब है कच्ची पक्की ये बैसू ना। ये इने हम एगो बात कहै छी। कोन बात? इने कहलियै ये अहाँ के दियादनी के हम देखलियै एगो छौड़ा के मोटरसाइकिल से चलल जाय। छौड़ा साथे? हाँ। गेदाय गेदाय, आई आई के मतलब अब छौड़ा के साथे मोटरसाइकिलो पर घूमै है? देख देख हम नहीं जानै छियै कि के छलै नहीं छलै, केकरा संगे जाय छल, वही से हम कहली कि हमरा चिन्है छियै, नहीं जानै छियै हमरा गाँव के न घरवा के। आ ओकरा भाई सबके तऽ हम चिन्हबे करै छी ने ये। आइए दाय, हम अलग की कह देलियै, चूल्हा चौका अड की कह देलियै, से उ छौरा मर्दावा रखे लगले। हां यह आंगन है यहाँ के? हां। अच्छा यह घर भेलै? ई सब अपने घर के की? हां अपने घर से। आओ ना। अरे वाह, आओ फिर कहियो दोसर दिन। अरे ना ना आओ ना, घर तक आयल छी। अच्छा अच्छा। ये मामा पुरानी भौजी ये इह छौरा जरे घुमै छलै, इह छौरा छै के? जी नमस्ते, की हाल समाचार? दवाई पर टिकल छी। बहुत ज्यादा तबियत खराब लगैया अहाँ के? बहुत तबियत खराब। बाप रे भाई, तो फीवरो छै। अच्छा घबराउ ने, दवाई सब जे छै से जे पुर्जी लिखने रहे ने डॉक्टर, सब दवाई सब जे छै से लिखवा देलहुँ, अथी दिया देलहुँ हन। और दोसर पानी जे छै, दोसर बात जे छै से हमरा सब बात फोफी कहलक, बुझलहुँ? हाँ सब बात कहलक जे छै से एना एना अहाँके अहाँके जे छै से किडनी अहाँके डैमेज यऽ और डॉक्टर कहलकै दुनू किडनी लगाबऽ पड़तै। खैर अहाँ चिंता नहि करू, बहुत जल्द जे छै से दोसर किडनी लगतै, चाहे जेना लगै। और राशनो पानी तऽ हमरा कहलक जे घरमे नहि छै, तऽ राशनो पानि सब दिया देलियै हन। अहाँ साफे चिंता नहि करू। केना ने चिंता रहतै, कमाइ वाला छलू सके लोथ हुआ के पड़ल छै। आब चिंता किया रहतै, किया रहतै चिंता झूनालाल भैया के? आब कोनो बेमार पड़ल तऽ घर वाली के मिलिए गेलै के कमा के खियाए वाला, घुमावे फिराए वाला, मोटरसाइकिल से की ये नाक कान कटवा देलकै, नाक कान कटवा देलकै। आइए एगो बात कहू मामा पुरानी, अहाँ कहनी केकरो संगे मोटरसाइकिल से घुमे ला चलि जाइ छी? हम कैला घुमू केकरो साथे मोटरसाइकिल पर, हमरा से नहीं है। आय अरे जे से के कहै छै से पूर्ति करै है, दोसरे नहीं छियै जे मोटरसाइकिल पर मर्दावा छोरा साथे घूम। कहलहुँ फोफी, ई सब के भेलखिन? ओ ननद लगते और ई हमर छोटके दियादनी। अच्छा तो जब अहाँ के दियादनी काज करैया, मजदूरी करैया, तऽ अहाँ सबके साथ नहीं भेल दै ले? अहाँ सबके तऽ साथ देबाक चाही ने। अब हम सब किया साथ देबै? अहाँ साथ देबे करै छियै तऽ हमरा सबके कोन काज है? अब हम सब आन भेलियै, अहाँ अपन भेलियै। एहन कोनो बात नहीं छै, मजबूरी के समय में जे इंसान साथ दै छै ने वएह भगवान होइ छै। अगर घर में कोई लचरल व्यक्ति हुए तो दोसर सदस्य के काम छै ओकर साथ देनाइ। अरे काम देनाइ के साथ देनाइ के बात की कहै छी? इएह तऽ छै जे अलग केने छै हमरा सबके। एगो दियादनी अगर अहाँके लचरल छलै तऽ अहाँके कर्तव्य बनै छलै कि एकरा साथ दी, लेकिन ई मजबूरी के समय में ही अहाँ एकरा घर से बाहर कऽ देलियै, ई बात ठीक नहीं है। अरे किया नहीं अलग करबै? सब दिन हमर से के खखोर खखोर के खैलकै, आब यदि हमर से हाथ मुट्ठी मजबूत कर लेलकै तऽ हम दुनू प्राणी बड खराब भऽ गेलियै। एक समय में देर बड़ पियरगर छलै, जे छलै से छटके देर। देखियो शरीर सामान के कोई नहीं देखलकै हन, शरीर सामान केकरो भी कखनो भी किछु भऽ सकैया, तऽ एहिके मतलब ई नहि कि ओकर साथ छोड़ि दी। आइ जाकऽ जे छै से हिनकर पति के यानी कि अहाँके दियोर के अगर एहन लचरि गेलै, अगर शरीर सामान गिर गेलै तऽ अहाँ सब नहि देखबै तऽ के देखतै? गाँव समाज में एना अहाँ सब साथ छोड़ि दै छियै जेना बुझाइया कोनो रिश्ते नहीं है। अरे एते दिन के बनल रिश्ता के तुरंत में अहाँ सब केना बिसरि जाइ छियै? जहिया रिश्ता छलै तहिया, आब उ कोनो काम के नहीं है, पोटरी बनि गेल है, ताहि दुआरे एकर साथ छोड़े से ही भलाई है हमरा सबके। केकरा से बतियाइ छी? केकरा से? कनको कोनो बात समझे वाला नहीं, मूर्ख औरत है। समझदार रहते, समझदार के खातिर इशारा काफी होइ छै। खैर अहाँ चिंता नहीं करू, भगवान करते तऽ अहूँ के दिन बदलत। और बात रहलै हिनका किडनी के, तऽ हम एगो चीज कहू अहाँके की? हम हिनका लऽ जाय चाहै छी अपना साथ में। अपना साथ में? हाँ। कहाँ? और हम हिनका इलाज करेबै। अगर किडनी हिनका नहीं छै हाँ। तऽ किडनी के व्यवस्था हेतै। हमरा लऽ जाय दिअ, हिनका लऽ जाय दिअ। तऽ हमहूँ जेबै ना। आजकल बेगर फायदा के केकरा ले जाए है की ये भौजी? अपन तो अपन होइबे नहीं करे, दोसरा कन छोरा मर्दावा ले जते इलाज करावेला। ई त अरे कोनो चक्कर बक्कर है ताहि दुआरे जान प्राण दै है छोरा मर्दावा। हमरा सबके कहाँ कोई ल जाए है घुमावे फिरावे ला, आ मदद करै है। बताइ अगना में रहब त हम बहस मौगी छौरी सब ले जाओ अहाँ, हम अपना काम काज में लागल। देखियो एकर सबके बात के कखनो बुरा नहीं मानो। समाज में एहि तरह के औरत रहै छै जे दोसर के टांग घींचे पर हमेशा रहै छै, लेकिन एकर सबके बात नहीं सुनबाक चाही। अहाँ की छियै आ नहीं छियै ई तऽ अहाँके आत्मा जनैया, और हम की छियै हमर आत्मा जनैया। एहि समाजमे सिर्फ एक औरतके और एक मर्दके सिर्फ गलत ही नजरियासँ लोक देखै छै, जबकि रिश्ता अनेको रङ्गके भऽ सकैए। खैर कतेकके बतेबै जे हमर अहाँके की रिश्ता छै और की केना छै। फोफी कहलहुँ जे और तऽ हम अहाँके कोनो काम नहि आबि सकै छी, हमरा एते मौका दिअ कि हम हिनकर शहर जाके इलाज कराबी और हिनका किडनी किडनी हिनका हम दिया सकी। यौ सुतल रहू। की भेल? अहाँके कोनो बात पता या? की आँय? की बात? अरे घर में एते कुछ हो रहल है, एते सुतल रहू। कथी होय घर में? आइए अहाँके जे भौजाई है से केहन भऽ गेल, केहन कुकर्मी भऽ गेल, केहन निर्लज्जी भऽ गेल। आँय से के मन की खराब भेलै, काम काज की करे लगलै, ओ तऽ पूरा उदामे भऽ गेल। क्या बात कर रही हो? अरे सही बात कह रहल छी। एते दिन सुनै छलियै है कि से छोरा मर्दावा के साथे गाड़ी पर घूमे छलै, अब तऽ अंगना में बजा के ले आयल। क्या? हाँ यरबा भतरवा के अंगना में बोला के ले आयल, अंगना में बैसा के बतियाइ छलक ह। तो ठीक है, जाके बात करियौ ग, समझाइयौ ग भौजाई के। तो ठीक है, अहाँ घबराउ नहीं, अगर एहन बात छै तऽ हम भौजी से बात करै छियै। हे भगवान, हाय कते दिन भऽ गेलै हुनका गैला इलाज के खातिर। दीपक लऽ कऽ गेलै, कहलकै कि हम जल्द से जल्द एकरा दुनू किडनी लगवा कऽ हम अयबो, तोहर घर वाला के ठीक करवा के अयबो, एकदम सुरक्षित लऽ कऽ अयबो। लेकिन ओते दिन भऽ गेलै, नहि एको बेर फोन लगे है, नहि कखनो ओ सब फोन केलकै हन। आखिर की बात छै? हे भगवान, कोनो एहन बात नहीं होय जे कि हम बर्दाश्त नहीं कर पाबी, कोनो एहन बात नहीं होय जे हम बर्दाश्त नहीं कर पाबी। हमर घर बस सही सलामत वापस चल आवे बस। हम अनसुखा बुआ, ई हम की सब सुन रहली हन? की बात? अरे आइ काल्हि के दुल्हन जे आवे शादी बियाह कऽ के, ओहो ने एते सच समझ के रहे है, अहाँ एते सच समझ के की करै छी? अहाँ की करै छी? देखै नहि छी कपड़ा पसारि रहल छी। और की या साड़ी पहिरनाइ हमर कर गुनाह है की? आँय हम शौक श्रृंगार नहि कर सकै छियै? हम सुहागिन ने की विधवा छी हम? अगर नहि कहू अहाँ तऽ सफेद साड़ी पहिर के मुँह में मिट्टी लगा लै छियै, करखा पोति लै छियै। ओ बात नहीं, हमर भाई के न जाने कतऽ भेज के अहाँ यहाँ पर शौक श्रृंगार कऽ के गुरसला उड़ा रहली हन। देखो मनसुखा बुआ, होश में रह और कायदे में रह के बात करू। अगर अहाँ अपन हद भूलब तो हमहूँ बिसरि जायब कि अहाँ हमर दियोर छी। देखू भौजी, हम इज्जत से अखन बात कर रहली हन, तो सही सही सवाल के जवाब दिया, वरना बेइज्जत करल हमरो आबै छै, हमरो आबै छै बेइज्जत करल। अहाँ की बजबै, की अहाँ सवाल करबै और की अहाँ के जवाब चाही? कौन सवाल के जवाब चाही कनी कहू ना? कौन सवाल के जवाब? अरे जहिया दुख के घड़ी रहत तहिया तो दुनू प्राणी मुंह फेर लेली, और जब हमरा घर वाला के इलाज होए लग गेलै, हम सही ढंग से कपड़ा लत्ता की पहिरे लगले, रह के लगली, तो अहाँ सबके आँखि फटे लागल। लेकिन अहाँ सबके आँखि फटला सब कुछ नहीं होए वाला है, अहिना सब दिन जड़ते अइलो जड़ते दिन जात अहाँ के। देखू अगर अहाँ हमरा से मुंह लगायब तो जूता निकालब, मुंह नाप लब सीधा में आके। हम चप्पल हमरो प्यार में ही, चप्पल लग नहीं मुंह लाल कर देब ना तो हमहूँ अपन एक बाप के बेटी नहीं। अरे अहाँ रिश्ता ना तो भूल सकै छी तो हमहूँ भूल सकै छी। नहीं चाहे एहन रिश्तेदार, नहीं चाहिए एहन दियोर, नहीं चाहे दियादनी जे कि मुसीबत करी में साथ नहीं देते, और जब दिन नहीं गए तो ओकरा पर तरह तरह के कलंक लगेते। नहीं चाहिए एहन हमरा। तो कहाँ भेज देलहुँ हमरा भाई के? कहाँ भेज देलहुँ? जहाँ भी गेलै वो हमर घर वाला है, हमरा परवाह है कि हमर घर वाला कहाँ रहते सुरक्षित, कहाँ रहते नहीं, कहाँ से ओकर इलाज होता है, वो हमरा परवाह है। बात करू कौन छोरा के बात करै छी? नाने सुधरे वाली है, एकरा जब तक झोटा पकड़ के घर से बाहर नहीं भगेबे ना तब तक एकर गर्मी नहीं उतरे वाली। होश में रहू, छोट के कहि दै छी हम। अरे अहाँ होश में रहू, बहुत अहाँ के ड्रामा देख लेलहुँ, बहुत अहाँ के देख लेलहुँ। अहाँ एकदम सही बर्दाश्त नहीं करे वाली छी हम। एकदम सही कहे हैं। जब तक आब अहाँ घर से नहीं निकलबै तब तक हमरा कलेजा के ठंडक कोन घर से? किया घर हमर नहीं छै? ओइ घर में हमर हक हिस्सा नहीं छै? जहिया छलै तहिया साँय के पता नहीं मरबा देलकै कि की कलकै, अकेले अपने मर्दावा छोरा के बोला लै है आ घर में गुरछल्ला उड़ाबै है। लेकिन आब नहीं होय देब, आब अहाँ के घर से निकले पड़त। एकदम सही बात, अब तोरा ई घर में रहे के जरूरत नहीं छौ, निकल यहाँ से बाहर से। अच्छा अहाँ के कह के मतलब कि हमरा घर घर के धमकी द रहल छी नै? हां। त एकटा बात कान खोल के सुन लिअ, जब भगवान भगवती अत्ते तकलखिन हमर घर वाला के सही सही इलाज होए है त इहो जरूर करथिन। एक दिन देख लब, नहीं अहाँ से ज्यादा जमीन जथा ल क आ नहीं अहाँ के सैनिक घर बना के देखल तो हम एक बाप के बेटी ने अहाँ झोपड़पट्टी में रहब, लेकिन देख लेबै एक न एक दिन हम महल बनेबै, महल बनेबै। अरे ज्यादा फ्रेश नहीं झाड़ू यहाँ पर, निकलो बाहर से। अरे निकल, छोड़ो, निकल यहाँ से। थोचिया कहि के निर्जमिया। ठीक छै, अखन त जा रहल छियौ, लेकिन एक न एक दिन हमरा सामने माफी तू मांगैबे। तू तोरा से माफी हम मांगबाऊ? अरे हमर जुत्ती भी तोरा से माफी नहीं मांगतो। बढ़िया भेलो जे तू घर से निकल गेले, आ हम त भगवान से दुआ करे छी कि घर वाला तोर ओनिये मर जाए आ तू एने कोनो छौड़ा लेके उड़हर जो, आ जत्ते जमीन जत्था है सब हमरा दुनू प्राणी के नाम हो जाए। भौजी आखिर की बात भेल ये जे अहाँ के घर से भगा देलक अहाँ के दियोर आर अहाँ के भौजी आदमी? की करबै बौआ, इंसान के जब समय और हालात खराब रहे छै ना तो ओकर परछाई तक ओकर साथ छोड़ दे छै। ई तक केहुना दर्द दियाद भेलै, की कर सकै छी? कहाँ जेबै, घर से जे निकाल देलक त एते बड़का दुनिया में कहाँ जेबै? दिन समय खराब है, लुच्चा लफंगा घूमैत रहै है, अपना घरे में दुआर में रहती रहा। हैं बौआ, दुनिया बहुत बड़ा है, कहूँ चल जेबै, लेकिन अब घर में नहीं रहबै, अब घर में बर्दाश्त नहीं होइए हमरा। एक तो पता नहीं हमरा टेंशन इहो बात के लऽ के होइए कि दीपक के विश्वास पर मैं अपन घर वाला के ओकरा साथे जाय देलियै और अखन तक हमर घर वाला के लऽ के वापस नहीं एलै। पता नहीं कहाँ है, केना है, नहीं है, कुछ नहीं समझ में आवे। भौजी भगवान पे भरोसा करू, सब ठीक भ जायत। ये तो चौरा पट्टी वाली बुझाए, ये ठेला पर कतौ जाय छै। ये चौरा पट्टी वाली, ये के हल्ला करे है? गेदाय गेदाय की ये आइए मोटरसाइकिल छोड़ के ई ठेला पर कतौ जाय छियै? मोटरसाइकिल वाला छोड़ देलक की? आ या दोसर छौरी के खोज लेलक? अहाँ सबके ताना मारे के अलावा कोई दोसर काम नहीं है किया। जकरा देखो जब देखो तब ताना मारे छी, कम से कम अब चैन से हमरा गाँव से जाय दिया। अरे में ताना मारे के कोन बात छै, जे हकीकत छै, जे हकीकत छै, जे देखै छी अपना आँखि से जे कहै छियै। ओहि दिन देखने रही एगो मोटरसाइकिल वाला के जे हुर्र सने जायत, आइ देखै छियै एगो ठेला वाला के जे हुर्र सने जायत। तऽ जे हम अपना आँखि से देखै छी जे अहाँके कहै छी, आ हमरा तऽ बुझाइए ई ठेला वाला अहाँके छोड़ि देतै, कोनो टेम्पू वाला के पटा लेबै की ये भौजी? हाँ छियै हम खराब, किया खराब लोग सब बतियाइ छी? हमरा हमर हालात पे छोड़ दिया हर जाओ तो साथे मजाक ने हमर जिंदगी के बना। अरे मजाक के कोन बात है, अहाँ के देख के गांव के सब बेटी पुतोह एनाहिते 10 गो छौड़ा मर्दावा के खोज लेतै, सब भाग जेतै गांव से, त गांवे बिगड़ जेतै। केकरो कोई कुछो कहि नहीं सकलै। ये हम नहीं जानै छली जहाँ एहन छी। आ ये घर वाला के मन खराब, आ अपने छमकैले छ छौड़ा के डरे भागल जाइ छी। दूर जा छी कतौ जाओ, ओइसे हमरा कोन लेना देना के। घर वाला के भेज देने यरवा के संगे किडनी के इलाज करावेला, आ अपने आ ओहि मोटरसाइकिल वाला के संगे आ ओहि ठेला वाला संगे घूमै छै भरि दिन। घर वाला के चिंता फिक्र नहीं कि हुआ नीक भेल आ कि नहीं भेल। दूर जाय दे, हमरा दोसर के कोन लेना देना। बहुत बहुत धन्यवाद, अपन वाला क्लिनिक लगवा के हमरा इलाज करा के हाथ ठीक करवा देलहुँ हमरा। अहाँके की हाल छै? चलू कम से कम अहाँके हमर वाला किडनी लगला से जान तऽ बचि गेलै। चलू परमात्मा के एते शुक्र छै कि कम से कम हम एतबो काम से एलहुँ। भगवान करे कि हमेशा अहाँ सुखी रहू। हमर की छै, हमर तऽ यूँ ही जिंदगी कटि जेतै। कम से कम अहाँके परिवार सही रहबाक चाही। तऽ फटी जकाँ लागल ये, हमरा तऽ बुझल अहीँके परिवार छै जेना। परिवार छै। कॉफी ई अहाँ बैग लऽ कऽ कतऽ जा रहल छियै? अहाँ देख लियो हिनका एकदम शरीर स्वस्थ छन हिनकर कोनो तरह के दिक्कत नहीं की। अखन हम ठीक छी। ठीक छियै? हां। अहाँ के इलाज नीक से भऽ गेल? हां बढ़िया जेतै इलाज करवा देलियै। दिल्ली लऽ गेल छलियन हिनका और दिल्ली लऽ जाकऽ बढ़िया से इलाज करा देलहुँ और आब एकदम स्वस्थ भऽ गेलखिन, कहियो कोनो दिक्कत नहीं हेतै। आब ई कूदि सकै छथिन, दौड़ सकै छथिन। की भेल? दौड़ सकै छथिन, कूदि सकै छथिन, चलि सकै छथिन। आब अहाँ हमेशा के लिए निश्चिंत भऽ जाउ की। हे भगवान, हमरा मन में कते तरह के बात अबै छल। आइ अहाँ सबके फोन नहि लगै छल, कते दिन से राह देखै छलहुँ, लेकिन न फोन न फान न कुछ। केना फोन हैत, केना फोन हैत? हमरा ऑपरेशन जे भेल छलै, हमर वाला किडनी दुनू हिनका लगायल गेलै और बिना किडनी के अब बस परमात्मे के भरोसे छी। जा कहलहुँ जे फोन एहि दुआरे नहि लागल हैत कियाकि हमसब दूर गेल छलियै दिल्ली ने, ताहि दुआरे फोन नहि लगैत हेतै। की यौ? हां सही बात। हॉस्पिटल में फोन नहीं ने लगै छै जल्दी। चलू अब आबि गेली ना। लेकिन एगो बात नहीं समझ आयल, अहाँ बैग लऽ कऽ कतऽ चलल जा रहल छलहुँ हन? कतऽ जा रहल छलियै? अही चौर में एगो मंदिर छै, वही मंदिर पर रहै लए जा रहल छलियै। मंदिर पर? हाँ। अरे अपन घर दुआर छोड़ कऽ अहाँ मंदिर पर किया रहबै? कोन घर दुआर? पता यऽ अहाँ सब जे गेलियै तहिया से तक घर में हमर कोन कोन दशा नहीं होइ छल। हमर दियोर हमर दियादनी मिल कऽ तरह तरह के ताना बाना अहाँ और हमर रिश्ता के गलत बता कऽ हमेशा ताना मारैत रहै छल। जब ओहो से नहीं मन भरले तो दुनू प्राणी मिल कऽ घर से बाहर निकालि देलक। अब जाओ तक जाओ कहाँ, ताहि दुआरे सोचलियै एहि मंदिर पर अपन जिंदगी बितायब, तो जा रहल छलहुँ हन हम। हे भगवान, कते गलत इंसान छै उ सब। एते बड़का दुख के घड़ी में अहाँके ओ बोल भरोस दैते, अहाँके साथ दैते, ओहि समय में अहाँके घर से बाहर निकालि देलक और अहाँ घर के भीतरे दुख कटै छी और भटकि रहल छी और मंदिर पर जाइ छी रहै लए। लेकिन आब अहाँके कतौ भटकै के जरूरत नहीं छै, कियाकि सबसे पहिले आब अहाँके घर तैयार कयल जेतै। जहिया से धोछी गेल है तहिया से घर एकदम शांत लागै है, नहीं तो धोछी रहल छलक तऽ जेना बुझाइ हॉस्पिटल बनैले छलक। हमर भैंसुरवा जे छलै तऽ एनी टाइम चे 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 करैत रहै छलक। आब जाके हमर घर एकदम शांति से रहै छी, आराम से बनाबै छी आ खाइ छी, एको रति हो हल्ला नहीं होइ है। भले चलि गेल धोछी ओनिये मरत जरत। ये मामा पुराली भौजी, अहाँ सब ओतै बैठल छी? तऽ कतऽ जइयै? छप्पर पर बैठ रहियै? अरे छप्पर पर कथी बैठ रहबै हो भैया? एगो बात कहिया, की बोला घुसकी? तू सब एतै के एतै छहु आ तोहर भाई भौजाई कहाँ से कहाँ चलि गेलो से तोरा पता है? कहाँ चलि? हमर भैंसुर मरि गेलै, भले मरि गेलै हमर भैंसुर। हम तऽ चाहते छलियै कि ओ बहक पोता कहिया मरै, ओकर जमीन जथा सबटा हम हथियालू। पागल छियै अहाँ, मरलै या नहि? उ तऽ कते नीक भऽ गेलै या। कते नीक भऽ गेलै? पता है अहाँके, उ जे मोटरसाइकिल हमर दाबा नहि छल, हाँ। ओ अपन दुनू केटनी निकाल के ओकरा में लगा देलकै। किडनी निकाल के ओकरा में लगा देलकै हमर भैंसुरवा में? हाँ। अरे ओतने नहि, अहाँ के दियादनी तऽ कोठा के घर बना लेलकै। उ सुंदर कोठा के घर बना लेलकै? हाँ। बुझिया हमर बड़की दियादनी आ बड़का भैंसुर तरक्की करकै आ ई बन्हक पोता गोबरक चोट हिये के हिये रहि गेलै। अपन जुबान पे लगाम लगा। हमेशा हमरा भाई भौजा के तू कोसे छली, टांग खींचे छली। आइ देख, आइ अपने सबके टांग खिंचा गेलो ना। घुमाय घुमाय कते सुंदर घर बने छै यहाँ। ये बड़ी सुंदर लागे छै, पूरा आयल फैल छै एकदम। और कते जल्दी। हाँ मिस्त्री जी, जी काल्हि ढलाई करा दियौ, बहुत सुंदर दिन छै काल्हि। हाँ हाँ ठीक छै, ठीक छै, ठीक। कहलहुँ आब 1 महीना के अंदर में अहाँके मकान तैयार मिलत। काल्हि ढलाई हेतै और लगले प्लास्टर भऽ कऽ सारा काम खत्म भऽ जेतै। लेकिन ई सब एते जल्दी कोना भेलै? केना नहि हेतै? हैं, अहाँ घर बेतरे कते दुख कटै छलहुँ। सबसँ पहिले अहाँ कहलियै घरवाला के हमरा तकलीफ यऽ, और आइ तकलीफ दूर भेलै कि नहि? ओहिके बाद अहाँ घर लऽ कऽ कहै छलियै कि घर लऽ कऽ यऽ दुखी, ताहि दुआरे राति दिन मिस्त्री के इकट्ठा कऽ कऽ हम कहलियै राति दिन काज करू और जल्द से जल्द काज के अंजाम दियौ ताकि फोफी ओहि घर में रहै। कते सोचै छी हमरा बारे में, कते हमर खुशी के ख्याल रखै छी अहाँ, कते ज्यादा। अरे ओते तऽ कोई अपनो ने अपनो के खातिर करै छै, ओते अहाँ हमरा खातिर कर रहल छी। किया हम अहाँके अपन नहि छी? हम अहाँके अपन नहि छी? नहीं। कि अहाँ हमरा पराया समझै छी? अरे एहन बात नहीं छै। हमरा हमरा तऽ लागैया कि शायद अहाँ बिसरि रहल छी। शायद अहाँ बिसरि रहल छी, एक समय छलै हन जाहि समय में तो अपन अपन भी एते पास एते नजदीक नहीं रहे छलै जते हम अहाँ रहे छलिए। लेकिन इस समय के सबटा दोष है कि आइ दुनू आदमी दू जगह छी। पता नहीं हमरा में कमी है कि हम नहीं किछु कहि पेलहुँ, या अहाँ के दिल में बहुत सारा बात है जे अहाँ कहि नहीं पेलहुँ। एकदम सही बात, बस मन के बात मने के अंदर रख लेलिए, सपना के सपने हम बना दिलिए और वह सपना आई एते दूरी बना देलक दोनों आदमी के बीच में। काश ई बात अहाँ अगर ओहि दिन कहि देने रहितिए तो आई दोनों के बीच एते दूरी नहीं रहते। सही बात कहै छी, अगर वही दिन सारा बात हम कह देने रहतिए तो आई दोनों गोटे एक साथ खुश रहती। हमरा तो आइयो ओ दिन याद ये जे दिन हम जा रहल छलहुँ एहि गाँव छोड़ कऽ काम के लेल और अहाँ दौड़ल आयल छलहुँ हमरा से मिलऽ के लेल। हमरा मन में लगै छल जेना अहाँ किछु कहऽ वाली छियै और हमरो मन में छल कि हमहूँ अहाँके सब किछु कहि दियै, लेकिन पता नहीं ओ दिन हम किया नहीं कहि पेलहुँ। दीपक रुक तो, मैं कहाँ? की बात फोफी? हे भगवान, केना केना के भागत भागत एली, की बात? हमरा बिना बतौले कहाँ जा रहल छियै? की कहियो फोफी, पढ़ाई लिखाई खत्म हो गेलै। पढ़ाई लिखाई खत्म भेला के बाद घर परिवार के भी देखो के छै, ताहि दुआरे बड़ौदा में हमरा जॉब लगले हन एक बढ़िया कंपनी में। हाँ? और ओते जा रहल छलिए हन। एतेक जल्दबाजी में ने कंपनी से सारा बातचीत भ गेलै कि तोरा बता भी नहीं पेलियो। गमाय गमाय, आय तू अतबो जरूरी नहीं समझली कि कम से कम जाए जाए एक बार फोफी के बता दिया। हम कहलिए ओतऽ पहुँच कऽ फोफी के फोन करबै। अच्छा हाँ, तो सब बिना बतौले चल जाए, सब बात फोन पर होते अब ना। पता नहीं कम वक्त फोन कहाँ से बीच में आ गेले। की कहिए फोफी, मन तो नहीं करे छला कि अपना घर द्वार छोड़ कऽ जाए कतौ, लेकिन पापी पेट जे नहीं कराबे, घर पर बैसला सभी तो कोई फायदा नहीं। पढ़ाई लिखाई एते के लिए कथी कथी दुआरे, इएह दुआरे नहीं कि कोनो बढ़िया कंपनी में जॉब लगे, और जब काम काज नहीं करबै तो फिर केना तरक्की हेतै। लेकिन फिर भी तू जे चल जेबी तो हम कोना रहबै? हैं, केकरा साथे घूमबे फिरबै? गे पगली, तोरो तो पढ़ाई लिखाई खत्म भ चुकलो हन और अब तू शादी ब्याह कर लेबे तो बढ़िया रहतो। अरे ना ना, हमरो जॉब तोरे साथे लगा देना, हम होते रहबे बड़ौदा में तोरा साथे। हम मर्द छियै और तू लेडीज छही। हां, तू लड़की छही, तोरा पढ़ाई लिखाई खत्म भेला के बाद तोर घर परिवार के लोग तोरा शादी करा देतो। कते दिन तू हमरा साथे जॉब करबी और गांव में घूमबी? एक बचपना छलै दुनू आदमी के जे साथे साथे पढ़लिए लिखलिए, साथे साथे अपन दुख सुख शेयर के लिए। लेकिन आब आब जे अपन सबके एक उम्र छै, उ उम्र मैच्योर उम्र छै। फोफी, मन तऽ नहीं करैया कि तोरा से दूर जाओ, लेकिन ट्रेन के समय हमर भऽ गेलै हन। मन तऽ करैया कि तोरा लग में बैसू और सारा दिल के बात कहि दिअ जे आइ तक तोरा हम कहि नहीं पेलियो, लेकिन कम वक्त हमर ई जुबान पर उ बात एबे नहीं करै छै। बात तो हमरो बहुत करे के है तोरा से, लेकिन हमरो वह समझ में नहीं आबि रहला कि सही घड़ी छै कि नहीं छै। कोना कहूँ नहीं कहूँ, ये तो हर भरायल छै। केना के अपन दिल के बात कहिए कि जते तू प्रेम हमरा से करे छै वैसे कई गुना ज्यादा हम तोरा से प्रेम करे छियै। कोना कहिए? नहीं, अखन जाय दे छै शुभ शुभ, जब जाकर ओतऽ फोन करते तबे सारा बात कहि देबे। हाँ। तू की सोचे छली ने? तू देखो दीपक, अब वो सब बात की याद कला से कौन फायदा? वो वक्त गुजर गेले, हर बात के याद का कोनो फायदा नहीं। वक्त गुजर गेले, लेकिन इंसान तो अखनो हमरा सामने खड़ा छै और याद याद तो याद होइ छै और याद कखनो भी ताजा भऽ सकैया। खैर, कोन बात के हम अहाँ दोहराबऽ लगलहुँ। चलू, आब तऽ अहाँके घर छलै सपना में, घर भी मिल गेल और घरवाला भी मिल गेल। आब अहाँके की चाही? आब अहाँ नीक जकाँ अपन एहि घर में घरवाला के साथ रहू। हमर की छै? अरे हम तो ने आगे कोई छै ने पीछे कोई छै, केना तऽ समय पासे भऽ जेतै। फेर जॉब के लेल बड़ौदा निकलि जेबै, ओतऽसँ फोन करैत रहब और हमेशा बात होइत रहतै, अहूँसँ बात होइत रहतै और हिनको से बात होइत रहतै। चलै छी हम, चल। की भेल? अरे की भेल? घर की होया? दीपक, बात कहू, एगो बात कहू। अरे की बात? दुनू किडनी किया नहीं देने छलै? कथी कहलियै? दुनू किडनी के लगेने छलै हमरा ने, लगबेने छलै। यानी कि अहाँके दुनू किडनी? हाँ। इएह देला? हाँ। हे भगवान, और एते बड़का बात अहाँ हमरा से छुपा के रखली। दीपक, ई अहाँ की केलियै? फूफी, फूफी, वो इंसान ही की जे इंसान के काम में नहीं आवे। हाँ। हे भगवान। ओनाहितो भी, ओनाहितो भी हमर ई किडनी कोन काज के? चलू, ई किडनी अहाँके घर वाला के कम से कम काज में तो आबि गेलै। आइ आइ हम भाग्यशाली छी कि अहाँके घर वाला के जान हम, लेकिन देखो जान हम बचा पेलहुँ। दीपक, एगो बात कहू फूफी, आइ जाइत जाइत अहाँके एगो बात कहि कऽ जाइ छी। ताहि दुआरे कहै छै इंसान के कोनो भी बात मन के अंदर छुपा कऽ नहि रखबाक चाही। ताहि दुआरे जाइत जाइत एगो बात कहि कऽ जाइ छी, हम अहाँसँ बहुत प्रेम करै छलहुँ, बहुत प्रेम करै छलहुँ, लेकिन हम अहाँके दीपक, दीपक, हे भगवान, दीपक।